मुँह दुसै छै। तोरा लेखन मुँह दुसै वाला नहि कोइ। ई बकरी जोरे बतियाइ छियै। तऽ खयबे ने करै छै घास। आ कनि चाय पीबी तऽ। कैला? ई चाय पिए लायक है देखी तऽ। करिया न करिया है, धके दे चाय पत्ती दे ने तीत लगै है। छोटकी मौगी बनलकै या। तऽ अहीं के दुलरी पुतोह छोगरी हबा उहे बनेलक। गे दैया गे दैया गे, केहनो चाह न है, ओकरा चर्बी चढ़ि गेल है। ओ खाना नहि नीक बनबै छै, बकरी तकरी के ओ छुअै छै नहि, कहै छै नेरी हमरा मुँहे में ढुकि जाइ हब। चल आइ ओकरा हम ठीक करै छियै। ठीक करै छी नहि, एहि घर में रहे लायक नहि हेबा ओ, ओकरा घर से निकालू। घर से निकालियै? ओ केना निकालतै? केना निकलतै? यहाँ हमरा खाली इशारा दऽ दू ने, ये ना के पसारबै, ये ना के कुचबै, झाड़ू बने लगे दिन रात अपने निकलतै अपने। वहे तऽ हमहूँ सोचै छी, चल ना तऽ। कथी है महारानी के घर के है वो, राजा महाराज और बाप आय नहीं कहने धंधा कार जे को देखने नहीं है। से तऽ हमहूँ तऽ कहै छियो चल आ निकाल अभी के अभी। रात में ये ने ये मोटके रोटी बना के धऽ देलकै, गहूम के मोटका रोटी खतै आय? केना खतै? हम बेटा के दोसर बियाह हम बनबै छी, भनसा करै छी तऽ रचि रचि करै छी खाना बनबै, पान लेखा रोटी रहै छी बनबै, केना के लगैए खायमे। हाँ। आ उ जे बनबैए करत खाय लायक रहै खाना। नहि, मुँह से उगला जाइ छी आ तो तऽ कतऽ घिउ लेखन बरकि जाइ है मुँहे में। तऽ भाते जरल रहैए कि दाइले जरल रहैए कि तरकारिए लागल रहैए, ओ ने भनसा करतै? नहि, निकाल अभी। निकालू जल्दी। चल दोसर बियाह करू छोटका के। हाँ तऽ खोज के हम करबै नहि। हाँ चलू। देखी आय निर्लज्जी, तोरा खाना अभी तक ले बनते है? माय लागले तऽ छियै, भोरे उठलियै तऽ घरके सब काज कैलियै और कई कते झूठ बजी, कते झूठ बजी, भोरे बल उठलियै। आ दीदी हम नहीं छलियै अंगना में। दीदी कहल कि चाय दे तऽ हम चाय बना कऽ देलियै तऽ पीलकै दीदी। तऽ ओहने चाय बनबै छै? आँय, एक रत्ती दिमाग नहि हौ से करिया झमर चाय बनेले? आँय, आरो चाय पत्ती धऽ देथिन नहीं रहलू आरो चाय पत्ती घर में न मत बाप सिखै न भाषा बात करे के। कथी ला करै छी तू? निकल हमरा घर से। हाँ निकल, निकल रे घर से, इधर से। माय हम कतऽ जेबी अकिनता? हम देखू तऽ टूगो टापर छी, एकर मम्मी मम्मी पापा न होइ कि हम कथी करबी, कतऽ जेबी? माय चारि बहिन छियै। मार तो कतऽ जेबी? कारण जहाँ जाके तहाँ जो, जो जहाँ जाके तहाँ चल निकल। माय हम कतऽ जेबी अकिनता? कतौ जो, जहन्नुम में जो, जो भाग। कोई कतऽ जेबी? आ गया हमरा छाती में मुंह दरर में। हाँ। कि हमरा माय के छाती में मुंह दरर में? हाँ हम जरिया भाग चल भाग भाग भाग। दीदी कैला एना करै छी? भाग इधर से। केहन भऽ गेल, केहन भऽ गेल कि जानिए। एक काम धंधा नहीं कर तू नहीं। हाय, छोड़ हमरा घर में आया। चल निकल उठ। नहीं माय हम कतऽ जेबै? कतौ जो। जो भाई बाप के देह पर रही है। अच्छा ये माय हम कतऽ जाउ? हम चारि बहिन छियै। के हमरा कपार में बैठल चार बहिन छै आ 17 बहिन छै कैसे? धुसुरी कहै के कहाँ कहीं चलल हमरा घर में ये ना भेटल। हाँ जरूर बियाह कर हमरा देव के। पड़ोसनी कहल के बड़ चिकन है, बड़ संस्कार। चल निकल भाग। जवानी मेरे बोला देब हम। छोड़ दे घर में लौट ले जा। चल जो अंगना से निकल जो, ना धो तो अंगना में घुल के नहीं है ना सब दिन अंगना में नहीं है। चल जो। माया हमर दीदी कते दुख काटि कऽ हमरा बियाह केलकै, पोसने पालने है, दूगो बहिन कुमारे है, ओकरो शादी विवाह करऽ के है और हमरा घर से निकालि देलकै। हम दीदी के कथी आब कहबै? दीदी कैला हल्ला करी सब तुमते तुमते में हल्ला करे लगली, कैला हल्ला करे लगली सब तुमते तुमते में हल्ला करे लगली। होइ छै? हमर डांट ला लेलकी। दे ना हमरा से पर। केकर डांट है? ई हमर डांट है केना है अपन हरा लेलकी। ना दीदी हरा लेलकी अपन डांट। के हराइले है डांट? कहि दे साफ साफ। दी हमर डांट है, अपन डांट हरा लेलकी है बाबू। तो हराइली है डांट? तू सब बुझै छै कतऽ से डॉट पेन सब अभी कॉपी किताब सब अभी है? आय कतऽ से ढोबा अभी से कनको बुझै छै? तोहरा उल तो हम बंद कर जान के हरा देलुआ। सब दिन तोहर डॉट हेराई हो, केको कॉपी हेराई है, केको किताब हेराई, हम कतऽ से जोड़ू आते? ये हम अपन सब चीज तो साथ के बैंक में धरबे कर छै, अपन नहीं धरे ओकरा कही ना। हमने से धारे। काल्हे तो तू कॉपी हेराई लेबा। कहाँ हरा भेट गेलै। कैला ने ध्यान रखी छै अपन अपन सामान के? हमरा पता नहीं केना अपन सामान सब हरा लेतो, हमर सामान के कतो हमर सामान हबो। अच्छा पढ़े लिखे में होइबे ने कहिया तखन से बकचूत गए ने है। चुप कर। हमरा होय है ओकरा नहीं होय है, कहि ओकरा। पहिला नहीं बुझै छै, नहीं पढ़बे लिखबे त कथी कहबे? बकरी चढ़ेबे? एक जना त नहीं पढ़लको त कह देलिए बियाह। सब कोई नीक से जानी छै अपना माय बाबू नहीं छै। आइ माय बाबू रहितै त अते दुख त नहीं झेले पड़तौ। आँय कतऽ से दू पाइ अबै है, कतऽ से खाना अबै है, कतऽ से घर सम्हारै छी से तऽ हमही जानै छी ने। हम कते दुख में जियै छी आ तो दुनू कोई एना बदमाशी करबै तऽ केना होतै? ये दीदी आब नहीं करू बदमाशी। ओकरो कही अपन सामान अपन नीक से रखतो, हम अपन सामान अपने नीक से रखबो। तो दुनू कोई नीक से जानै छै। हम बाहर जाइ छी काम करे ला, घर में अबै छी तऽ खाना सब बनबै छी, सबके टेंशन हमरा लग रहतै तऽ हम केना जीबै? दीदी नहीं कान, हम नहीं झगड़ा करबो, हम सब नहीं कान। ये नहीं कान तू कहली से तो हम कान लगबो। दीदी नहीं कान। तो सब समझदार छै, नीक से पढ़ लिख। गोर लागै छी। सब ठीक है। आइए मुन्ना के पापा, 2 महीना भऽ गेलै, पैसा केना नहि पठबै छियै? सैलरी नहि एलैया तऽ केना होतै? केना हम घर चलाबै से कहू तऽ? कहलियै सिंगार पटारके सामान किनती, कनिका नयका साड़ी, एगो बुटीक साड़ी चलल है से साड़ी किनती। अगला महीना पठबै तऽ होतै। आ कहलियै तऽ माय माया है भैया आइल अखन तऽ चोरी में से। हाँ खुश रह बौआ, नीमन से छा? हाँ हमहूँ नीमने से छी। कनिया कोन बात बजै छै? कनिया के बात एगो कहलियै वा तऽ चलि गेलौ वा। हम कथू नहि कहलियै या, कहलियै हे खाना कैला ने बढ़िआँ से बनबै छा, तही लागी हमरा गारियो देलकू आ चलि गेलौ वा। आ छौड़ा ई हमरा कैला फोन करतौ, हमरा कैला ढोआ पठातौ रे? बहू के चढ़ेने छलौ वा। लाउ तऽ हम कहै छियै। ना ना कहो ना। आइए अहाँ छोटकी के कैला हाल खबर ओते पूछैत रहै छियै, कैला रहे ओते ध्यान अहाँके? हे कहि दै छी, भला आदमी के अथी छी नहि तब चुपचाप ओकर नाम चिंता नहीं लू। भाई उठौबा तऽ पठबे नहीं है भाई कमा के। ई, देखी देखली कि ना कोनो बात कहै छी तऽ पट तोर फोने काटि दही। तऽ तू डांटि देलहो तो काटि नहि दौ। तऽ नहीं कहियै पूछते कैला ये ढोआ पठबे छोटका? जते ढोआ कमाई हवा सब हमर घरवाला पठबै हवा, पूरा घर आश्रम हमर घरवाला उठैने हवा। हाँ कहियो साँझ में फोन कर छोटका के ढोआ तो पठा दे, नहीं तो जेल से करा दे, घर में छोटको के ढुका नहीं देबे। तो हुआ ना तब तो ओकर बहुत चलो गेलै तऽ हम कैला ओ अपने फोन करतै नहि? हाँ अखन तऽ छोटके के निकालिए ने, ओहो आते तऽ हम टपे नहीं देबे घर में। भनसा सब तऽ भइए गेलै, आब छिपा मोजि लै छियै, हाल हाल छै दीदीके खाय ला दऽ दिअ तब कोनो धंधा कभी पढ़बै। फुलकी दीदी कोन छै गे? दीदी देखी ना फुलकी दीदी कानते आलाव। कथी भेलौ? देखी ना केना मुँह कान बनेने है? कथी भेलौ? कैला कनी बाबू कथी भेल कैला ना मुंह कान बनेने छी दीदी हम ओहि घर में नहीं जाब कैला कैला कथी भेल बा हम सास आ दियादनी हमरा मारि पीट के भगा देलको ओहि जैसे हमर सास तऽ सास मारबे करे हमर दियादनी जे वो बहुते मारे आइ टोट पकड़ के दुनू के घर से निकाललक या पटैक पटैक हमरा मारलक मान के नहीं कुछो कहै छही ना ओकरा हम नहीं कहै छी दीदी बर्दाश्त से पाजिल भऽ गेलू तऽ हम चलि अयली ना अभी चलियो पता सुट्ठी के एते हिम्मत जे तोरा मारतै आ वो बिना गलती कैले उठता आब ओकरा सबक सिखावे पड़तै उ सुखलैया घटाई अपना आप के जमबै है ना हमरा दीदी के मरल के हम जो तो चीर के राख देब हमरा दीदी के भाग मरल के ओकरा उठा उठा पटक भी हम चल त चल ना दीदी चल अखने चल चल ना आब न भेलै आब जते ढौआ जे हमर देवर पठौती कमा के सब हमरे होतै आ ताहि पर से ई फूस के घर टीना वाला में रहबै आब हम एहि गर्मी में ना पंतल्ला ठोकबै जमा करबै ढौआ महीने महीने जे पठौती ते से ढौआ हमरा हाथ के बात है ने साइयो हमरे हाथ में आ देवरो हमरे हाथ में मौगी के तऽ बेलगाई देली घर से ए कते खुशी छा खुश नहीं रह माये आय दुखे में रहो सब दिना कथी कर छलिए घूमऽ गेल छलियै घूमऽ गेल छलियै? बहिना लग गेल छलियै घूमऽ कतऽ जायब घूमऽ गेल छलिए हँ खाना बना देलिए भोरे बना देलह तऽ तऽ भूखो लागि गेल तऽ चलि एलियै ओकरे लेखा छी हम धुमधुसरी लेखा आँय? फरहर छी हम चटपट में ओरिया लै छी अंगना हर कऽ लै छी रहैए एको रत्ती लागल देखियौ तऽ ना चम चम करे अंगना हर बड चमचमाइना लेखन जहिया से मौगी गेलै घर से हमरा तऽ सुकून बुझाइया नहि तऽ बुझाइ छलै मौगी रहै छलै घरे तऽ हमरा छाती बुझाइ छलै जेना बैठल हब एको रत्ती नहि निमन लगै छलै या माय है यार जे छोटका ढुआ पठाइत ने तऽ यहूँ के एगो सिकरी बना देब सोना के हैं आ ई ई घर उर सब है चेंज हाँ घर में एसी लेबै फ्रिज लेबै कूलर लेबै फिर अपन तला घर बना लेबै एक बेर ठीक है ठीक है हाँ। सब बेसी बेसी लगा ले आ यहाँ के घर में लगा देबै एसी हम एसी में हम अथी भऽ जाए कथी होइ छै ओहिमे ये एसी में कथी होइए गदैया ठंडा होइ छै हाँ ये तो हमरा बर्फ सीधे हवा मारत तब खायब आब नहि आब बर्फे बनू तो या के मालूम रहत जे केहन होई एसी के हवा सोझे हवा मारतै हैं सब बहिन चलि अलो ए सब बहिन के ले ले बजा के पहलवान सबके सब बहिन के नहीं लाओ तो अकेले आओ नहीं नहीं तू जे हमर बहिन के दिन रात जे मारै छही हम ओकरा नदी में से छानि के लेल छियै आ तू आसमान पर से उतल पड़ै छै गीतिया हम डरा गेलियै हम डरा गेलियै गीतिया ये सब तीन सब ओहिले हमरा अंगना ढुकि के डरबे लागी हम डरा जबै जनता पार्टी आयल है उठ के कथी है मकसद तू एकरा मारबे करबी मारबै मारबै तऽ मारबै एकर इलाज कर कथी के इलाज इलाज कर गदिया कमाई के चल माया बचाओ ना यार ये माया के सब ई सब? ई चारो बहिन है। ओ ई my हमर गॉड। पुतहु है। अच्छा। एकरा नीक बेजाय कहलियै या, ई भाई के चलि गेलियै बहिन ला। सबके ललके सब बहिन सब हमरा पुतहु के हमरा मार। नहीं नहीं, ई हमर बहिन के घर में मारते, हमर बहिन के घर नहीं बसे दैया। अही कहू आब हम अपन बहिन के दोसर बियाह करियै, एकर कोनो इज्जत नहीं। ए काला बत्ती, ई कोन काला काला खेल करै छी अहाँ सब? यौ मुखिया जी, हम नहि काला करै छी, इहे सुनाबै छी घर में बिरनी भी नहीं चाहे, दुनू झगड़ा करै छै। दुनू कथी लए झगड़ा करै छी? कनि नीमन से रखबै तऽ हमरा मालूम भेल छलै जे ई जे है ने ई एक नंबर के बदमाश है। हैं? खजूर पर चढ़ के तारी उतारि लैया, बुझलियै? आ ई जे है से मतलब ओकरा पीटैत रहै छै। बिना गलती के नहीं मार लिया यार। बिना गलती के नहीं मारलियै, मार खेला ना बढ़िया से, अब मन भरलो ना? हमरा आई के न्याय चाहिए, हमरा आई के पति चाहिए कला मारल के येते। कथी न्याय चाहिए? तू जे मारे छो से अंगना ढुक के मारते तो सस्ता है। ये, अपने मने। आ सुखनैया खटाई, हमर बहिन कोन गलती कलको गे? पूछी जा, पूछी माई के, ये घर के काम धंधा नहीं करे चले वो। काम धंधा नहीं करे छले या, हमर घर के पूरा काम धंधा इहे करे है, अकरा दिन करते नहीं छले भैया। हमरा एते मार लागल है देह में, नहीं हमरा दवाई करता ज्यादा नहीं तो मार के बजा मार मार भैया। ज्यादा नौटंकी करबे ना आई खून कर देबो तो। ए छोड़ दे, छोड़ दे, ए छोड़ दे। ए एकरा बकरी के नेरी पीस के सौंसे देह लगा दे। एक तरफी न्याय करे छै, एक तरफी फैसला करे कथी छै। एक तरफी? कथी के पंछी है? कथी के एक तरफी? ओकरा मर्जी से आ हमरा नहीं बुझल है अहाँ कोन फिराक में छी से। बढ़िया से पुतोह के राखू, आ नहीं आब जे ओकरा किछो केलियै तऽ पुलिस तुरंत आयत आ अहूँ के हथकड़ी लागत आ एकरो हथकड़ी लगतै। नहीं अब हम राख लै छियै, हम बुझि गेलियै, आब एकर बात हम बुझि गेलियै, ओकरे बात बुझबै। हम जाइ छी बेटा के फोन करब। हम नहीं रहबै जरे, हम जरा नहीं रहबै अंगना में, देवाल खाड़ करू देवाल, हम नहीं रहबै जरे। ए देखली छी? हम तऽ छोड़ि दियौ, हम ओकरा राखि देबै। अहूँ जे है से ओकरे पक्ष में रहै छी। अब ओहे झगड़ा लगबैत एगो रहै बात छै। कहि दै छी, ओकरा जे आब कतहु भेल नहि तऽ जेल अहाँ सब जेबे करब, ओहो जेतै अहूँ जायब। नहीं आब ओकरा नहीं कतहु होतै, ओकरा भीने कऽ देबै हम। हाँ। शराब पर ठहतै महिला तऽ- हिंसा के केस में फंसि जायब अहाँ सब। नहीं नहीं आब हजूर हम बुझि गेलियै। चल हाँ, कनिया जा, चल जा रह। आब जो दीदी जो, निमन से रहिए दीदी, नीक से चलि जो। ठीक है जो। हाँ जा। कोनो बात होतो हमरा कनि कहिया।